ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। झबरू भैया जिंदाबाद, जेठ पाठी जिंदाबाद, जेठ पाठी जिंदाबाद, नेता झबरू जिंदाबाद, नेता झबरू जिंदाबाद, सैंडल छाप जिंदाबाद, सैंडल छाप जिंदाबाद, जेठ पाठी जिंदाबाद। नेता कैसा हो हमारा, नेता कैसा हो? सैंडल छाप, सैंडल छाप, जेठ पाठी जिंदाबाद, नेता झबरू जिंदाबाद, जेठ पाठी जिंदाबाद। बाप रे बाप, कतऽ छलहुँ यार? बड़ा लेट लगा देलियै। बैसू, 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 बैसू। हेलो, एहि बेरक बड़ा नीक उम्मीदवार पकड़ायल अइ, झगड़ू लाल एहन नेता। अहाँ सब एहि बेर निफिकिर रहू, किएकि देखते छियै लम्बा चौड़ा छै आ ओहि लए कोनो बात नहि छै। हुनकर जे आचरण बहुत नीक छै। अपने सब जे जहाँ देखै छी, अहाँ सब तऽ बेकाबू भऽ गेल छी झगड़ू नेताके लेल। आ जब अहाँ सबके देखै छी हाथमे सैंडिल छाप, हमरो बड़ा मन खुशी होइए। की कहू, आब तऽ हम माइकपर बाजि रहल छी अहाँ सभक बीच। बेसी नहि छनि हिनकर, मात्र 3 टा घरवाली छनि। एकदम भरपूर अपना काममे व्यस्त रहला। हँ, हिनकर किछु वचनो छनि जे अहाँ सब टेंशन नहि लिअ, खाली हिनका वोट दियौ। आग्रह करबनि बेग छुट्टू जी, छुट्टू जी अपन आबि कऽ झगड़ू नेताके स्वागत करता। आउ, आउ, जल्दी आउ। झबरू नेता जिंदाबाद, बबजेट पार्टी जिंदाबाद, सैंडल छाप जिंदाबाद, सैंडल छाप जिंदाबाद, बबजेट पार्टी। हमारा नेता कैसा हो? जैसा हो। हमारा नेता कैसा हो? नमस्कार जनता लोकनि। नमस्कार, नमस्कार। अहाँ सबके तऽ पता छै जे वोटक दिन आबि गेल छै नजदीक। एबरी हम अपने ठाढ़ छी, हमर छाप छै सैंडल छाप। सैंडल छाप, जिंदाबाद, सैंडल छाप, जिंदाबाद, झबरू भैया, जिंदाबाद, झबरू भैया, जिंदाबाद, बबजेट पार्टी, जिंदाबाद, बबजेट पार्टी, जिंदाबाद। भेलै, भेलै, भेलै। तऽ एबरी हम ठाढ़ छी अपना सबके क्षेत्रसँ आ आशा करै छी जे अहाँ सब जितायब। हालाँकि पिछलो बेर हम ठाढ़ रही, लेकिन 2-3 वोटसँ हारि गेलहुँ। हारि गेलहुँ ताहि लए दुःख नहि अछि, अपने घरक लोक सब हरा देलक, बड़ तकलीफ भेल, लेकिन अहाँ सब पर पूरा भरोसा अछि जे एबरी अहाँ हमरा यौ नेताजी, नेताजी, सुनै छी जे अहाँके अपने घरमे कनि अहाँके वोट नहि देलक, की बात? की कहू, बड़का लम्बा कहानी छै। आर अहाँ सबसे ई वादा अछि जे हम जे जीतब तऽ गली गलीके जे खरंजा छै उखाड़िके हम अपन घर बना लेब आ गली गली अहाँके एन एच बनवा देब। हमारा नेता कैसा हो? झबरू भैया जैसा हो। सैंडल छाप, जिंदाबाद, बबजेट पार्टी, जिंदाबाद। एतबे नहि, आओर अहाँसँ एकटा वादा कऽ रहल छी जे जतेक स्कूल छै बंद कराके हम ओहिमे शराबक ठेका खोलवा देब आ जतेक हमर शराबके जुल्ममे जेलमे बंद छै अभिभावक, हुनका आदरपूर्वक हम रिहा करबेबनि। से अहाँके वादा अछि? बिल्कुल वादा अछि। झबरू भैया, सैंडल छाप, बबजेट पार्टी, हमारा नेता। आओर एकटा वादा अहाँ सबसँ करै छी जे अहाँके नष्ट भऽ जाइ छै तऽ ताहिके लेल एतेक टाके लग्गीके बन्दोबस्त करै छियै जे खोचारि खोचारि कऽ बादलमे बारिश करबा कराओल जेतै। अहाँ सभक सपोर्ट चाही, खाली वोट चाही, खाली नहि। एमरीदा जितलाके बाद जतेक बेरोजगारी छै हम सबटा खत्म करवा देब। केना यौ नेताजी, कनि अहीँसँ बता दियौ, जनता सब बेकाबू भऽ रहल छै। देखियौ, जते मर्द सब घरमे एखन बैठल छथिन हुनका कोनो काज नहि छै। तऽ हम केंद्र सरकार से ई अनुरोध करबनि जे मटरके खेतीमे बढ़ावा दे, मटरके खेती। हँ हँ, नहि नहि, ई गप मानऽ पड़त हमरा। आ मटर खेतीमे जे मटर हेतै, कुंटल के कुंटल घरमे मटर होतै, तऽ मर्द सब बैठ के मटर छिलतै ने, तऽ सब रोजगारी भेटलै कि नहि भेटलै? ए बा, बड़ी टा अहाँ तऽ लाखों करोड़ के बात बाजि देलियै। सैंडल छाप जिंदाबाद। सैंडल छाप। जिंदाबाद। नेता झबरू जिंदाबाद। बबलेट पार्टी। हमरा अहाँ सबके वोट मिलैत रहे खाली। आज के ई रैली हम एतै समाप्त कऽ रहल छी। अहाँ सबसे उम्मीद है जे अहाँ सब वोट देबै। झबरू भैया जिंदाबाद। झबरू भैया जिंदाबाद। सैंडल छाप जिंदाबाद। नेताजी, अपने तऽ मंच पर बड़ा लम्बा लम्बा फेंकलिए, बड़ लम्बा लम्बा छोड़लिए, आइ तक कहियो चप्पल जूता टकर जाइ छै कि नहि? बुढ़बा, एते दिनसँ हमरा संगे छह, तोरा नहि पता छै? ओ जनता होइ छै बेवकूफ, जनता होइ छै एकदम मूर्ख चपाट बेवकूफ। ओकरा एते समय छै, टाइम छै जे हमर गप पर ध्यान देतै? ओ तऽ भीड़मे आबि जाइ छै, हँ हँ वोटो दऽ दै छै, लेकिन तऽ अंदरूनी बात छै। हँ, से तऽ आब तऽ ककरो समय नहि छै जे ध्यान देतै वोट दै पर खाली ध्यान। लेकिन हमरा जे लागि रहल है ई जे सैंडल बड़ा बाटा कंपनी के ई लागैया। ई किया सैंडल छाप देलियै से नहि बुझलक। महिला सशक्त भऽ रहल छै। ओहो। ई छाप मतलब महिला कहतै जे हँ हमर सैंडल छाप छियै। आब ई सब महिलो वोट के कब्जा कऽ लेबै। नहि, अहाँके तऽ बड़े हम तारीफ करब, बड़ तारीफ। एनाहिते नेता बनि गेलियै। ए बाप रे। बड बताबऽ, आब हमर अगिला रैली कोन गाममे छै? नेताजी, हँ, अगिला रैली तऽ छै अपना सबके आब फुलचुनिया गाम। अच्छा। हाथीडीह के बगलमे। हूँ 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 लेकिन हमरा ओतऽ कनि एगो शंखाके विषय बनल। कथी शंखा छै हो? ओतुका जे जनता छै बड़ पढ़ल लिखल, मैट्रिक सब पास छै। कोनो बात नहि, हमहूँ मैट्रिक पास छियै। ओहि लए बात नहि छै, ओतुका जनताके जे मूवमेंट नेता पर बड़ फोकस जादे है। चिंता नहि करऽ तू। अगर कोनो विषय एहन, अखन अहाँके प्याज बड़ महगा चलै छै। हँ। हँ, हम सुनने रहियै ओतऽ प्याजके विषय छै, लेकिन हम ताहि लए तैयार केने छियै, प्याज पर की बाजऽ पड़तै, ताहि लए तू बेफिक्र रह। अहाँके मेन फोकस छै प्याज। प्याज हमर अगर मेन फोकस छै, अगर उठै छै तऽ जनता अहाँके वोट दे पार बेचैनियत। एवरी वोट प्याजे पर भाषण देल जेतै। हँ, प्याज पर भाषण देबै जे हम अहाँ सभक जे जे प्याजक रेट अइ कम कम करबायब, वादा बिल्कुल। करै छी, वोट बिल्कुल। दिअ। बिल्कुल बिल्कुल। तकर बादे कुछ आ तू गाड़ी के फोन कर तऽ फटाफट। नेताजी, अहाँ तऽ ई बड़ सुन्दर हमरा कहलहुँ कि प्याज पर भाषण दऽ देबै, लेकिन हमरा एखन तक अहाँ कहलहुँ नहि कि केना देबै, तऽ हमहूँ वएह हिसाबसँ रहबै ने। प्याजके भाषण हम बिल्कुल एकदम तैयार छी। हम एक बेर जे जाइत रहियै कतहु, ओतऽ होइत रहै सभा, लागल रहै, बड़का बड़का ऋषि मुनि कतऽ कतऽसँ आयल रहथिन। बैठलहुँ कनि जे एते टाके ऋषि छथिन, ओ कहैत रहथिन जे मनुष्यके किया मनमे एतेक तामस अबै छै। तऽ कियाकि मनुष्य जे है से माछ मांस सबटा काट कुस खाइ छै, प्याज लहसुन खाइ छै, ओहिमे तामसिक चीज सब छियै, ओहिसँ तामस उठै छै। तऽ सोचलहुँ बात तऽ ठीक छै, लेकिन आब माछ मांस तऽ हम नहि ने छोड़ि सकै छी, केना छोड़ब? लेकिन प्याज केना कम कयल जाय, ओहिके लिए जे दामके जे है से बढ़ा देल जाय। ई सब तऽ हमही सब ने पास करै छी। ई अंदरूनी गप छै, तोरा बजै बजिहक नहि। केहन बात करै छी प्याज नेताजी? कते बढ़तै, आलू कते बढ़तै, ई रेट हमरे सब लगतै होइ छै। तऽ कहलियै प्याजके बढ़ा देल जाय, एकदम हाई रेट कऽ देल जाय, लोक खाय लए सोचऽ पड़तै ऑटोमेटिक, जे अपने जे है तोरा कम भऽ जेतै, प्याज खेनाइ कम भऽ जेतै। बिल्कुल बिल्कुल। तब डायलॉग तऽ बिल्कुल तैयार छै। आब ओतो टाइम भऽ गेल छै। हँ, बिल्कुल बिल्कुल, चलो चलो। अरे गाड़ी आबा। झबरू नेता, झबरू नेता। ई ओजका वीडियो अहाँ सब देखलहुँ जे नेताके रूपमे झबरूके। अहाँ सबसँ निवेदन अछि जे ई वीडियो अहाँके नीक लागल होइ तऽ हमरा सबके चैनल छै सातो विद्यानाश, एकरा अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू आ बेल आइकनके सेहो दबाउ। सेहो दबाउ। धन्यवाद।